कैची बचाओ। चल एक भेलो, दू, तीन, चार। भगवान एते दुखे दिए के रहो तो हमरा दुनिया में किया पठेला। तो एक तो हमरा घर वाला के छीन लेला, ऊपर से सास कहै छी मैं दाखिल होइ छी से नटिनिया हमरा दुख दैत दैत आब घर से बाहर कऽ देलक। कतऽ जायब? ऐसे नीक कि भगवान तो हमरा उठाइए ली तब नीक चलैया, कियाकि आब हमरा नीचा कोनो शरण नहीं भेटऽ वाला छी। अरे, ये सुनसान जगह पर अकेली औरत यहाँ पर क्यों रो रही है? लगता है विधवा भी है, कोई नजर में भी नहीं आ रहा है। सुनो। के जी? हम हैं पुलिस वाला। कतऽ जाए के आके? कहीं हमको जाना नहीं है। तुम रो क्यों रही हो? अपना किस्मत पर रोई छी। अरे, किस्मत इंसान खुद बनाता है। तुम क्यों रो रही हो? क्या हुआ है? तुम्हारा पति मारा है या पति तो तुम्हारा डेथ कर गया है, तुम विधवा हो? पति रहती है ते दुखे नहीं होती है दरोगा जी। अच्छा, हमरा सास ससुर मारा अब है? वही कहियो, हमर घर वाला मर गेलै में हमर कोन दोष छी? हमर सास कहै छी कि तो अपना घर वाला के तोहे खा गेले। हमरा दुख दऽ के हमरा आई घर से बाहर कऽ देलक। बेचारी को देखो ता, भरी जवानी में विधवा हो गया। सही तरीका से इसका मस्ती भी, एंजॉय भी नहीं किया होगा बेचारी का, ऊपर चला गया। हमें भी जाउ बहुत ना आगे, अफसोस हो रहा जतऽ है। जाए के होता जाउ ना। धिया पुता कै ठो है? ए, धिया पुता कै ठो है? हमरा बियाह दान भेल है, घर वाला साले भर में चलि गेलै, तऽ धिया पुता कतऽ? अहीं के जन्मल धिया पुता रहत? इसका मतलब है कि शादी हुआ, इसका पति मर गया, अभी तक के कुछ बच्चों भी नहीं हुआ है, तो बहुत मजा आएगा। इसका मजबूरी का फायदा तो उठाना चाहिए। सुनो ना। भाई, की है? कहू ना। चलो मेरे साथ। आ कतऽ? हम कतऽ जाउ? तो अपने सास ससुर के खिलाफ एफआईआर दर्ज कराने के लिए। डरा दियौ। अरे चलो ना, मैं तुमको साथ दूंगा। मेरी मेरी हाथ क्या पकड़ै छी? लगता है ये ऐसे नहीं मानेगी, इसको जोर जबरदस्ती करना ही पड़ेगा। वैसे भी सुनसान जगह पर कोई नजर में भी जाउ नहीं एतऽ से, हमरा असगर छोड़ दी। सुनो ना। है, जाउ ना। बेरी बेरी छुए किया छी? कहि देली तऽ। मैं प्यार से तुमको बोल रहा हूँ। वैसे भी तुम बहुत सुंदर लग रही हो, बहुत स्मार्ट लग रही हो। लेकिन अहाँ पुलिस वाला छुछुन्नर जकाँ लगै छी। हमरा अफसोस- सुंदर कहै छी, अहाँ अपने छुछुन्नर जकाँ चाल अफसोस बुझाइया। इस बात का हो रहा है मुझे कि भरी जवानी में तुम्हारा पति मर गया। ओहो, अब ये जवानी लेकर क्या करेगी? इससे अच्छा है कि मुझे पुलिस वाला को दे दो तुम अपनी जवानी। देखू, हमर हाथ नहीं पकड़ू। कहि दै छी, हमर हाथ छोड़ि दिअ। सुनो ना। हमरा हम पहिने से हम सतायल आदमी छी, हमरा ज्यादा नहीं अरे सताउ। चलो ना, हम रिपोर्ट लिख देते हैं तुमको। हमरा रिपोर्ट नहीं लिखवाबे अपने के ये। पेन से लिख देते कहि दै तुमको। छी। आ, आ, चोर चोर गली लगै। मुंह मत कर। बदनाम तो करना चाहती है। चल। चुप, एक बार भी आवाज लगाई ना तो फिर मुझसे बुरा कोई नहीं होगा। हम हाथ जोड़े छी, हम महीना पहिने से विधवा छी। हमरा एहन दुख छल कि की दुख छै? हम गोर लगै छी। तुमको प्यार से बोले थे कि चलो मेरे थाने में रिपोर्ट लिखा लो, तो तुम बात समझी हमरा नहीं। आगा पाछा कोई नहीं, हम क्या रिपोर्ट ककरो प्रति लिखवाबै? हमें सुनो ना। छोड़ दियो। वैसे भी तुम विधवा हो, जवानी लेकर क्या करोगी? तुमको प्यार से बोले थे तो तू समझ नहीं रही थी, इसीलिए मुझे जोर जबरदस्ती करना पड़ रहा है। देखो। इसमें जबरदस्ती की कौन बात है? कौन पहली बार थोड़ी है? इससे पहले भी कितना बार तुम्हारे पति तुम्हारे साथ कर चुका है। आजा। देखो। आजा। देखो, एहन नहीं करू। बचाओ कैची, बचाओ, बचाओ। जाइ छी घरारी पर, की भेलै नहि भेलै, तेची रोपने रही। हाँ, आवाज। के आवाज अबै छै? बाप रे, ई कोन सा आवाज अबै छै? हैं? एगो दूगो पुलिस बुझा रहल छै, एगो औरत छै, कहै छै बचाओ बचाओ। जाके देखै छियै की करै छै से। बचाओ, कैची, बचाओ, बचाओ, कैची, बचाओ। रे पुलिस वाले, कथी करै छी? हैं? ला शरम नहि होइ छौ? हाँ, उठू तऽ, हाँ। की भेल? हैं? कहिया सुतल छली? हमर सास, हम किया सुतब? हमर सास हमरा घर से बाहर कर देलक, तब एहि रास्ता पर बैसल कने चलिए। अच्छा, टोपी आ ई हमरा ई मुँह जात के हमरा लऽ आयल है, तऽ हमरा संगे जबरदस्ती करे छल। अच्छा, जबरदस्ती करे छले। रे तुमर तोरा पास माय बहन नहीं छ? हैं, कुत्ता कमीना हराम जाता, पुलिस के नाम पर कलंक छ तू। कलंक ई बाजी कथि लग पिले खोल के फेंक दही। ए, हैं? किससे बात करे तुमको पता है? हाँ, किछु नहीं। ककरा से बात करे छे? ए, तभी तो रो रही थी अभी। डंटा लगा के घूमबै ई डंटा लगा। ए, डंटा छोड़ मुझे, डंडा छोड़ दो। छोड़ देबो। मैं पुलिस वाला हूँ और तुमको पता नहीं है कि कानून के हाथ कितना लंबा होता है। तुमको, तुम्हारे खानदान को, सबको जेल में मैं ठूस दूंगा। तोरा खुद जेल में ठूस देबो। चल छोड़। ना, नहीं, छोड़। नहीं तो ज्यादा हिरिंग विरिंग की ना। हिरिंग भिरिंग हम करबै? हिरिंग भिरिंग तू करै छी, हिरिंग भिरिंग तू करै छी, हम करै छी? देखबी हिरिंग भिरिंग केहन होइ छै से ना, कुत्ता कमीना हराम पुलिस जादा। वाला पर हाथ उठा दी? तो उठेबो ने हाथ? पुलिस वाला पर तू हाथ उठा दी? डंटा, डंटा तू देखबै छ, मार डंटा से तोरा कपर मंडल फोड़ देबो ना। पुलिस वाला पर हाथ, हाथ नहीं उठेबै? काहे बेचारी के इज्जत बर्बाद गेल? तोरा माय बहिन न छौ, बहू नै हौ? मेरा मन किया। मन किया? तोरा मन है? मन कल को तो तू बहिन लग चल जा। हाँ, ठीके तू कहै छौ। अपना घर में जैते ककरो लग, हमर जिंदगी किया तबाह कर ले तो। सनकल कहाँ के रहतन? आह आह, ओही पर देबो जे तोहर चाल छूट दो। जहिया से हमर घर वाला मरल चले ना, हम ककरो आँख उठा के नहीं देखने चली आ ना हमरा दामन में आग लागल चल आ ई हमरा दामन में हाथ लगा के। एकरा अहिना नहीं छोड़बै। अहाँ नहीं कानू, अहाँ चुप रहू। रे, क्या बियाह है? करऽ पड़तौ। क्या? बियाह करऽ पड़तौ। मैं भी शादी ब्याह नहीं करूंगा मैं। तोरा कहने शादी विवाह नहीं करबही? मेरे पास बीवी है, बच्चे हैं, मैं कैसे इस मुसलमान से ब्याह करूंगा, विधवा से? तऽ तखन ने सोचलिही जे बेचारी के इज्जत बर्बाद भेलै, तोरा अहिना अरे तो छोड़बौ? इज्जत बर्बाद हुआ, हैं? कितना पैसा लगी? 50,000, 1 लाख में पैसा उसको दूं। पैसा के आदमी इज्जत के बर्बाद, पैसा तोरे छै, तोरे पैसा, पैसा होइ छै। बुझा हो, आ छोड़ दो मुझे, छोड़ दो मुझे। हाय, हम पकड़ू तो एकरा। अरे पकड़ू, अरे पकड़ ले रहू। हम दौड़ के आबै छी सिंदूर लेने, बुझलियै? जल्दी आए। अरे छोड़ दो, मैं कहता हूँ। रुक ना, अखन चप्पले कहाँ छियौ, आब दही ने तकरा बाद। मैं कहता हूँ छोड़ दे। चाहबौ ना दरोगा तऽ हम नहीं तो तुम लोगों को धऽ के ई कांठ में चोचिया सकै छियौ। मैं तोर कहता घेट हूँ घुमा छोड़ दे। सकै छियौ। मैं कहता हूँ छोड़ दे चोचिया मुझे। सकै छियौ, लेकिन नहीं जतबौ नहीं तोरा मार देखो तुम मारला लोग को से किछु नहीं होत। तुम लोगों को ठीक छोड़ू, नहीं छोड़ू, होगा। छोड़ू, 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 चलू बैठू अहाँ, बैठू। आ आ इएह तबल कर हम हो न दल देबो, प्राण छोड़ा के तोरा मारि देबो कुत्ता कमीना के। बैठू अहाँ, बैठू एतऽ। चल संदू, पकड़, पकड़ संदू। देखो, दोसर के माय बहिन के ककरो इज्जत नहीं, तोरा माय बहिन के इज्जत ना। सनकल कहाँ के रहतन? ले जा, ले चल संदू। देखो आंटी, मैं शादीशुदा हूँ, मेरे पास बच्चे, मैं कैसे इसे शादी करूंगा? आंटी के घंटी मत बजा, से कह देलियन। चल चल दूटा। तखन ने सोचली जे हमरा बच्चा अछि, हम शादीशुदा छी, हमरा घरवाली के जिंदगी बर्बाद है, तकर जिंदगी बर्बाद कऽ देलक। एकरा के रखते? हैं, सास ससुर भगा देने छै। चल, एक भेलो, दू, तीन, चारि, पाँच। चलू, उठू, लिया एकरा गला में गला मिलू, एकरा प्रणाम करू। जो आब लऽ कऽ आ रखिए एकरा घर में रहब। एकर बहू जतऽ सुततै ओहि एकरा बहू के सुताब नीचा में, अहाँ सुतबै पलंगड़ी पर, बुझलियै? एकर चाल छूट जेतै। वर्दी पहन कऽ आई। तुमको हम दिखा देंगे बाद में, बाद में हम तुमको दिखा देंगे। हमरा कथी तू देखेबे? तू अपने देख लेबे। ककरो जिंदगी के बर्बाद केलही तऽ तोरा हम अहिना छोड़ि देतियौ? एहि दुआरे बियाह करेलियौ। आब हरेक पुलिस वाला के आदत छूटि जेतै, ककरो साथ में छेड़खानी नहि करतै।